बाप रे बाप रे, कथी भेल हमरा बेटी के हो? अब चुप न, कते कानै छै न न रहबे नहीं करी, बड़ छिड़िया गेलै, कनिका धऽ लियौ न। हे राखो मे छिड़िया गेलै तऽ जैसे राख, जन्मबै छै बेटी तऽ राख न, राख न। नहीं नहीं, गेलियै मतार लऽ तऽ कथू सिखा देलक हँ? हे बेसी मुँह नहीं चला, जबान चलेले तऽ समझ जा। हाँ ई हमरे जन्मले खाली अहाँ के ना हबे। चुप चुप जा रे, बड मुँह तोर पड़ि गेलो, बड मुँह बढ़ि गेलो। ततबे औकात हो ततबे जैसे बात बजने पट पट बजने। चलू माई, चलू। आब बढ़िया भेल। आब सब तीन बेटी के देखो ने, सब केते छड़ा। आब अपना सबके मेल देखते ने दिया जरते। हाँ नहीं नहीं, हम कहै छी छड़ा के कहिया से, हमर बाते नहि मानै छलै आब, लेकिन आइ हमरा करेजा जुड़ा गेल बढ़िया। आइ बुझाइया कि हमरा माथा पर सब बोझ जेना हल्का भऽ गेल, बुझली? बेटा बात बुझि गेल। हाँ हाँ हाँ, आब कथी आया कनिया, हे बड़ ढील भऽ गेल है। हाँ ये my, गरल गरल लिख है। ये दैया गे, यहू बच्चा के देखियो कनिया, ये कते ढील है। मतार के एक रति मन में नहीं होते कि मुँह कान पोछ दू बच्चा के आ ढील ताकि दू, से तो अपने से फुर्सत न है मौगी के। तो सूते यहाँ ला तो पड़ते ने तो अहाँके ठीक। हमे ओते ढील तऽ नहि पड़तै। जे मतार लंग जाय ला नहीं चाहे ई बच्चा, मन के रहे आ पिरोठन केने हमरे लंग सेट सेट के बैठते, हम मरबै तऽ यो मर। माय गे, माय गे, माय। आँय? कोनी गेल? कथी भेल? कोनी छै? अरे केना के चलै छै? मोबाइल फूटि गेल, हरा गेल, चोरी भऽ गेल, पैसा ला। रे तू भांग खा के भांगियाल छै रे छला। हे कथी भांगियाल छै? पैसा ला जल्दी। रे पैसा हम कतऽ से दिअ? हम मोबाइल किनबै, पैसा ला, पैसा ला, हम मोबाइल किनब, पैसा ला। अरे तू एना केला करै छै? भांग खा के भांगियाल छै की? हे कथी भांग खा के भांगियाल छै? ए ला रहबा। पैसा हम कतऽ से दिअ? फड़ै है गाछ में हमरा। फड़ै नहि तऽ पैसा ला, पैसा जतऽ से जल्दी ला, हमरा 50,000 मोबाइल किनबै। कतऽ से अति 50,000 रुपैआ? हे हमरा चाही तऽ चाही। हमरा तऽ कुछो समझ में नहीं आबै हबै छौड़ा के करनी। कनिका मनिका मांगे छलियै तऽ दऽ दै रहलियै, 50,000 कतऽ से आनि के दियै? सनकावा में तोरो बढ़िया लगे हो, बुझले? तऽ दही ने, आब कतऽ से देबही से? ए कते हल्ला के ला ने जल्दी ढवा, हल्ला करै छै। हमरा रहती तब ने देबौ। हमरा लग पाता न हो, जो से भगत से। ए ढवा देबे कि नहीं तू देख? भाग न तो से हमरा लग कुछो। ए तू देखबी ढवा देबे कि कथी? नहीं? कथी करबी रे? अभी तोरा दुनू के तू ढवा नहीं देबे, अभी तोरा ढवा नहीं देबे, अभी ला ढवा 50,000 ला, अभी सब के मार देबे। ढवा ला, जतो से ततो से ढवा ला। ए ढवा देबे कि नहीं देबे? ढवा देबे कि नहीं देबे ढवा? मार दे लगे दिया सबके दिया। अभी हम मार देबे, चल ढवा ला। ओ बाबू, ओ बाबू। ढवा कर दे। दिया गया ही दिन ला, हम बेटा पोता ला आराम चली गई। जल्दी ला ढवा ला। ए पैसा देबे कि नहीं? ए ढवा ला। ई कथी है? ए बेटी वाली, तू बेसी नहीं बात। कथी करबे? मत मत मारबै। मारबे नहीं तो ढवा नहीं देबी तऽ। कथी है? माय के दाई के मर कथी करबे अहाँ? देखबी तू? हाँ देखबे, कथी पहले देखबी? हाँ। बेटियो के की हाल भऽ गेलै डर से। चुप न माय। देखली ए एहन बेटा से तो बेटिए निमन है। अरे बौआ हैं? हमर बेटिए निमन आब हमरा ये पुतो लक्ष्मी नहीं आबऽ के दैया। चुप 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 चुप, आ आ चल। आ यहाँ अहाँ जैसे ए बेटी के खातिर रंग बिरंग के एनी ओनी झगड़ा लगावे के चक्कर में अपना जैसे बेटा के छोड़ दिलिए की करे नहीं करे एको गो हिसाब ले ली बेटा के। बेटा कथी खाइए कथी पिए हैं तो आवारा भगल बिगड़ गेल। ढौआ करी जते मंगलक तते दे देलक ई नहीं पूछलक जे कैला हमहूँ कथी पहिले ला? कहै छलियै बौआ रे एते पैसा नहि दही नहि दही तऽ विदेश के पैसा छलैया ताहिसँ हमरा बेसी झोला छलैया फेकने। हम क्या मान भऽ जेतै बदली भोग नहि आ भोग नहि ओ तऽ उएह बचल कोन तऽ दुनू मौके तऽ मारि दितौ। हमर बच्चो ओहिमे सोना गेल गऽ, बच्चो के डर भऽ गेलैया। कते भारी गलती केलियै अहाँ सब बेटा बेटी में फर्क करै छी जे बेटी नहि नीक होइ छै आ बेटा बहुत नीक होइ छै। अरे एहन बेटा से तऽ बेटिए लाख गुना बढ़िया होइ छै हैं बेटो नीमन लेकिन ओ संस्कारी रहे व्यवहारिक रहे बढ़िया रहे तब आ मतार के मारते या दाई के मारते ओहन बेटा नहीं रहे से बढ़िया। झूठा के केसु काटि देलक हमरा रे दैया सब। मंगनी में हम जैसे एकरा से दुर्व्यवहार करै छलियै। सॉरी सही कहै छी। सॉरी ठीक है सब गोटा एकरा से दुर्व्यवहार करै छलियै। कनिया हमरा सबके माफ कऽ दा। हाँ माफ कऽ दू हम सब जे कैली से पैली गवै से बढ़िया तऽ हमर ई बेटी अब डर से हमर बच्चा यो अरे बेटा आ बेटी भगवान के देन है ऊपर वाला के देन है हैं आदमी के अपना बस के बात नहीं है। नहीं रे बुआ वही के लके अगर बेटिए होइ छै तऽ वही के लके एते घृणा नहीं करऽ के चाही। नहीं रे बुआ माफ बुझलियै? कऽ दे रे बाबू। आ बेटे होय ओकरा जे है से संस्कारी बनाबऽ के चाही एहन बेटा नहीं। नहीं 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 बुझलियै कि नहीं? हाँ रे बुआ। हाँ चलू।